लड़ी लीजिए, लड़ी दीप लीजिए। दीप लिअ दीप। बढ़िया है, ए लड़ी सुनै लीजिए। छै दीप लिअ, सस्ता लाइट सुविधा लिअ, पुरना लड़ी लिअ, जमाना लड़ी के लिअ। दीप अछि, दीप नया लिअ। जमाना के नया मॉडल, लाल हरियर लिअ पियर, एक लिअ पर एक दीप लिअ। चमकदार लाइट, घर के देखियौ एकदम तऽ ताजमहल की दीपावली तरह में शुभ चकाचक दीप होइ छै, कऽ देत। दीप लिअ। देखियौ, देखियौ, तखन से एक पर एको गो एक है। ग्राहक नहि एलैया। लाल पियर ये दीप हरियर। लिअ दीप, दीप लिअ दीप। अपना भूख लागल छै, किछु नहि खेलहुँ हन। 2 दिनसँ नहि खेलऽ। अच्छा रुकऽ ने, हे बौआ, दीप आर बिकऽ दहक, ताहिके बाद सब चीज हेतै की। आँय भरोसा राखब, बुझलहक? बाबूजी, हमरा दबाइ आनि दिअ ने। आनि देब बौआ, अहूँके दबाइ आनि देब, बुझलियै? अहूँके दबाइ आनि देब, कनि दीप बिकऽ दियौ, ताहिके बाद सब चीज आनि देब की। आँय ठीक छै ने? दीप लिअ दीप, अपना माटि पानिके बनल दीप। पप्पा यौ, कहली कि दिवाली छै, सबके घरमे नीक नीक चीज सब बनतै, खाय पिए वाला सब, छुरछुरी सब सब लेतै, अपना घरमे तऽ कुछो नहि। बेटा बुझलियै, लेकिन दीप बिकतै तबे ने एगो तोरा आनि पैसो नहि देबौ। छै अपना घरमे। सब भगवती करथिन पूरा, ओ लक्ष्मी जी के जे पूजा हेतै ताहिमे सब तोरा पूरा भऽ जेतौ। अभी तक बहनियो बट्टा नहि भेलै। हेतै ने, देर छै अंधेर नहि छै बेटा। अरे ओ भाई साहब, सही कह रही है आपकी बेटी, मेरे लाइट के सामने तुम्हारा दिया टिकने वाला नहीं है। मेरा कहना मानो तो एक सलाह है मेरा, सारे दिया को लेकर गड्ढे में फेंक डालो, ठीक है? मैं 100-200 रुपया दे देता हूँ, अपने बच्चे को इलाज कराओ, भूखे मर रहा है, उसको खाना खिलाओ, जाओ। अहाँ हमरा की समझाबै छियै? अहाँ अपने लड़ी आर फेंक दियौ ने गड्ढा में। हैं? हम आपको बोल रहे ना, आपका दिया बिकने वाला नहीं है। हमरा दिया नहीं बिकने वाला है तो तुम्हारा लड़ी बिकने वाला है? कैसे नहीं बिकेगा, मॉडल जमाना है, कैसे नहीं बिकेगा? लोग इसका चाव करता है, उसका नहीं। मिट्टी का दिया कोई नहीं लेता है। मिट्टी का दिया केना नहीं ले छे? नहीं तू अपन लेगा फेंक ना। दैलो ना। नहीं लेगा, अभी मॉडल जमाना है। मॉडल जमाना। लोग ये घर में लगाता है लाइट के लिए। छी 14 बरस वन से जब एलै रामचंद्र जी, ओहि खुशी में ई दीप जरल रहे, आ तू ओहि दीप के कहै छै जे फेंक दिले, हमरा तू बुड़बक बुझै छै? अरे वो तब की बात थी, अभी वो सब चलने वाला नहीं है, मॉडल जमाना आ गया है। हाँ, ओहि समय में मॉडल जमाना, ओहि समय में की तोहर चाइनीज काट दै छलै कि इएह दीप काट दै छलै? वही समय मेरा लाइट जो है लंच नहीं किया था, लंच समझे? नहीं किया था तो अहाँके समझा देलहुँ हँ, अहाँ अपन सामान बेचू, हम अपन सामान बेचै छी। ठीक है, आओ, अपना आओ। सामान बेचिए, आओ जल्दी। अपना सामान ये लीजिए देखियो भाई साहब, मार्केट लीजिए आ लीजिए गेलियै। लीजिए। अपना कहलियै? अपना माटि पानि के दीप है। हाँ। की पुराना जमाना के लै छी वाला? लावला बीच में नहीं लीजिए, बाजू, लीजिए, मार्केट मैडम, हमें लीजिए। लोन तो हमरा खरीद दिया लीजिए, सामान। लाइट देखिए, है लाइट लिया देखिए ना? कितना हाँ। अच्छा है, लिया। देखिए ये की लीजिए। कहलियै? घर में अपना लगाइए। माटि पानि के दीप घर छै। में लगाइएगा, लिया। समझिए से चकमक सामान चकमक अहाँ करने सही कहि लगेगा, रहल लीजिए। छियै हन। पूरे अखनो जे रोशनी से हमर भर बाप देगा। दादा की आयल अहाँ दिया दिया बाती जलाबै के छै फेरा घर में पर। लागल रहै छी, हाँ, तुरंत बात बुता अहाँ सही जायत, कहि लिअ। रहल छी। हाँ। एहिमे होइ छै कि हेयौ, कि एक बेर कहलहुँ तेल की, डालि दियौ आ भरि राति जलैत रहत। देखियौ, यौ अहाँ भाई एहन साहब, बुधियार छै। यौ भाई साहब, यौ। जमाना के हाँ? दिया ओ कथी नहीं लै छी है, काल्हि? अभी सुनू वाला ना। दिया। सुनू ने यौ। लिया, ज्यादा लिया। यहाँ लट लट नहीं करू। हाँ, हैया दीप लिया। ई जे है उस फुसिया लाइट तुरंत जे है एके बेर पुराना जमाना के पावर वाला है लाइन ना। जे तुरंत जल के भस्म हो जाए। हाँ, यौ भाई साहब, यौ हम एक नंबर लाइट है, घर के चकमक कऽ देत, लिअ ना। ए, एहन तऽ भेटबो नहि हमरा करत। नहीं सिखाउ अहाँ, बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ? देखियौ केहन केना घर हम वाला सब है जे यौ। अहाँ कते सुंदर स्मार्ट छियै, हम सब केहन बस, मूर्ख बस। चौपाट अहाँ से कऽ लेली बुझनुक आदमी बियाह। छी, बस सुनू। हे देखू, अहाँ नाम सुनाम भगवान के नहीं सिखैयौ। अनाप शनाप कथी नहि समझैयौ? लावार लावार से कह रहल हँ। हमहूँ नहीं लेब उ वाला दिया, पुराना जमाना के है, ई वाला कीन दिया चकमुकिया बा। हाँ, अहाँ के घर वाला तऽ महगा मूर्ख चौपाट है, सामान बुझलियै? खरीदला। उ नहीं आँय? समझै। हम उ देखियौ तऽ नहीं माटी पुराना जमाना के। अपन देसी चीज यहाँ देखियौ। हाँ, अपना माटी के माटि दिया पानि के के है ना। पीछे लागल है, कन मूर्ख ई चौपाट भेलै घर वाला के अपन खोजै। देसी चीज। हे ई लिअ, देखियौ ना। लाइट देखियौ, एहिमे रंग बिजली बिरंग के के है। जरूरत आरो नहीं है, देखाबै छी, मटिया रुकू। तेल के अच्छा, इहो डालि देखा। दियौ आ तुरंत जे है जलते भरि राति करकरा के कऽ। जेतै माथा के लिअ टेंशन भैया, ई थोड़े, देखियौ। मिट्टी तेल डालबै फिर दिया अथी सब बारबै नहीं उ वाला सही लाइट। कहलिए, देखियो मैडम एकदम सही बात आप बोल रहे हैं, एकदम सही। हाँ, बाप जन्म लीजिए। अहाँ देखने रही लाइट फाइट के ही। आँय? लब लब बीच में जा। लीजिए लीजिए मैडम। ई सब देखिए भाई फेरी में साहब, नहीं पड़ै छी। आप तो पुराने जमाने के मूर्ख चौपाट है, आपकी बीवी नहीं है, मॉडल जमाने की है, नई लाइट लेगी, वो दिया बत्ती नहीं लेगी। आँय, देखो हमको कौन गलत है कौन सही है सब सिखाओ मत। हमरा घर वाली है जे कहे ऐसे करेगा वो। तो आपको बीवी तो बोल रही नहीं है लाइट लेने के लिए, तो लीजिए ना ये लाइट। ओकर बात चलेगा? हाँ? देखिए आपका बात नहीं चलता घर में क्या मैडम? चलता नहीं है तो वो दिया नहीं लेंगे हम। हाँ वही गम तो हो गया। सही बोल रहे हैं आप। लब लब नहीं बात। देखिए और देखिए तू एक और कहला एक तऽ हम लाइट है। हेलीकॉप्टर खरीद लेब गे। फालतू बात सामान हम कहलियै। खरीदै छी। अहाँ ई भेलै सही बात टिकाउ। कहलियै। पुराना जमाना बैसू के। बैसू, अहाँ सही बात कहलियै। पुरना जमाना में दीपे ने जरै छलै। नया पर माटि पानि के सामान। हे ई देखियौ ना, ई वाला देखियौ। देखिए देखिए सब आपका ठीक पति है कैसे सरकार, कर रहा है। ये अपना हाथ से यहाँ बनेने छी। अहाँ ये सोलो आना सही कहलियै। जादे का नहीं है, देखियौ जे डेढ़ ई सौ रुपए शुद्ध का है। चीज भेलै से उ लड़ी बड़ी किछो भेलै। हाँ, यौ, एकदम कैले लै शुद्ध चीज छियै? है। कहलहुँ ना बीच में नहीं पड़ा यहाँ के। हाँ, उसमें बोला हम नहीं लेब। हाँ सही बोल रहा है आपके पत्नी, सही बोल रहा है। उसमें दिवाली तेल के डालोगे- मतलब अहाँ समझै छियै दिवाली के हम मतलब? समझै छियै तहन ने बोलै छी। रे दखने यहाँ रामचंद्र जी जे 14 वर्ष वनवास काटि के एलखुन तऽ अयोध्यावासी जे खुशी में लोक दीप से उनका स्वागत कलकनि, तऽ दीप न चाहिए दिवाली में कि भुकभुकिया वाला लाइट। चुपचाप रहो, हम जे करेगा से होगा, तो कोई से कुछ नहीं होने वाला। भाई साहब हाँ हाँ देखिए, आपका कैसे कोई वैल्यू देते हैं नहीं। आप? ई देखियौ 12 रुपैआ में एक दर्जन दै छी। 12 रुपया में एक दर्जन दै छी। देखियौ तऽ कते सस्ता भेलै 12 नहीं रुपया लेके में ये दर्जन। हमरा। एक रुपया। रुपया के हिसाब भेलै। अरे भाई साहब फूट जाएगा, एक बार गिरेगा तो फूट जाएगा, ये नहीं फूटेगा, ले लो। इसका क्या गारंटी है आपके लाइट का? गारंटी है ना, साल भर की गारंटी हम दे रहे हैं। लो हैं? साल भर की गारंटी दे रहे हैं, इसका कोई गारंटी नहीं, माटी का फूट जाएगा सब तेल अरे का- जो भी घर में विदेशी सामान आता है एक बार खराब हो जाने के बाद काम नहीं करता है, और इसको आज हम बार देंगे, फिर जो है धो धा के रख देंगे तब पर को बारेंगे। अब फूट जाएगा, आग लग जाएगा, तब तब क्या करोगे? आग लग जाएगा। घर में आग लग जाएगा। ये ले लो, ले लो, कुछ नहीं होने वाला है। लिअ लिअ भैया, हम लिअ। यही लेगा तो हम यही लेगा। एहिमे दऽ दिअ। हाँ यौ, नहीं लेब कहलहुँ ने, उ वाला नहीं लेब। हाँ हम जे कह देलहुँ से बात के दिमाग में राखू। हम नहीं दिमाग में राखब, हम हमरा दीप उ नहीं खरीदबै लैके तऽ है। दीपे खरीदबै। रखू दीप देखिए लाइट बहन जी, हमरा नहीं लेके, हम यही आपका लेब। कोई वैल्यू नहीं है। देखिए आपके घर में कोई वैल्यू नहीं है। चलिए अरे वैल्यू कैसा रहेगा? वैल्यू रहता- आपके जैसा मौका मर्द नहीं ना हम है। देखिए भाई साहब, से मौगी के बात बुझेगा। वैल्यू रहता ना तो आपकी पत्नी बोल रही है कि लाइट ले लेने के लिए तो ले लेना चाहिए, इतना देर से बेहुदी नहीं करना अरे चाहिए। ओकरा मन है कि दूसरों में बियाह कर लेंगे तो हम करने देंगे तब ना करेगा वो। ऐसा थोड़ी है कि दूसरा बियाह कर लेगा, जो सामान लेना होगा वही ना लेगा। हट वहां से, अपना सेटलमेंट में लागल है, जेना बुझे हमर बड़ एकरे भऽ जेतै। है, हम इहे लेब यौ। हाँ तो लीजिएगा सुनू ना, तो बोले ना अपने पति को 12 गो हम बात दऽ देलियै। अब बार बार उसका पाँव हाथ छू देता है। हाथ हम कहाँ छू रहे, सामान दे रहे हैं आप तो भाई ले लो और देख लो। हे भाई देखियौ, साहब 2 दर्जन दियौ। 2 दर्जन, 1 दर्जन दे देलियै। हाँ हाँ 1 दर्जन और दऽ दै छी। हाँ सिखाता है हमको, हमरा संगे तू मार्केट आवता, हम जे कहेगा से बात के दिमाग में सेट करो। देख ई लेगा लीजिए, ऊ देख लेगा। लीजिए अपने पति को कैसे बोल रहा है। हाँ लिया, 2 दर्जन हो गए। हो गया। हाँ आए ले गए, ले माथा पर आका 24 रुपया निकाल कर दी इनका। वाला हटू हाँ हटू ना, नहीं लेब हेमी वाला। नहीं लेब नहीं। आहि रौ बाप, यहाँ दुआ दुआ द्वारा मार्केट नहीं आबै छी, तो चलते मार्केट नहीं आबै छी। अपन जब बात चलाबे लगै छै तें दुआरे मार्केट हम नहीं आबै 200 रुपया भेल ई लाइट के, लिया ई वाला 200 रुपया दऽ दिअ। ना दै छी। लाओ लाओ लाओ, छी। गई ले चुकिया गए, जल्दी लाओ, चुकिया पकड़ ना। 200 रुपया लिया, लाइट लिया, लो जाओ। गए रख नहीं गए, ये रहा ये हटा सामान। यौ नहीं लेब, रखू। बाप रे बाप, ताहि दुआरे कहलियै एकरा चलते हम नहीं आब बाजार में, तऽ जबरदस्ती घीच के लऽ आयल हन। यहाँ 24 रुपया में जे है 2 दर्जन देलकै हन। हाँ, नहीं। अरे फूस फूस लड़के फेरिया पड़ गेल गे। ले ले तो जे मन से कर। कते पैर भेल यौ? 200 लिअ। ले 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 जे मन से कर। आदि से दीदी अहाँ के गोर लागै छी कने, बहुत मेहनत से बनले। हम सब सुबह भरि से दिन रौदा में ताकि कऽ आ लऽ लिअ दीदी, अहाँके गोर लागै छी। भूख के प्यास से हम बोखार लागल छलै, ओहिमे हम बनेलहुँ हन। बड मेहनत केलहुँ दीदी, लऽ लिअ। हमसब अहाँ जे नहीं लेबै अहाँके गोर लागै छी दीदी, लऽ लिअ, लऽ लिअ। यो बुआ यो, अहाँके प्यार यो अहाँ सब कथी ला गोर धारी पकड़ै छी, हम तऽ समझाबै सनेमे थाकि गेली। लऽ लिअ दीदी, आ अपन जे मेहनत से बनले। दिमाग दऽ देलक कनी। लऽ लिअ ना। छौ छौ ए दीदी ने लऽ लिअ। अहाँके भाई साहब हमरा यहाँ माफ करब, बुझलहुँ? आइ काल्हि जानि कनिया के बात चलै है, हमर कोनो बात चललै? लऽ लिअ दीदी। चल चल हाय पैर छोड़ला, तोरा हमके ठीका लेने छियौ के। अहाँके गोर लागै छी दीदी, लऽ लिअ। देखलियै बात केहन है? लऽ लिअ ए दीदी ने लऽ लिअ ना, अहाँके गोर लागै छी। रहिएगा और भी लेना होगा तो छोड़ू ने बौआ, गोर लागै छी। भाई साहब आते रहिए। चल चल। अरे भाई साहब संगे मार्केट में हम यो भैया लऽ लिअ ने यौ। चल चल। निकल निकल। नहि कान, भरोसा बौआ, नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान, भरोसा राखो, भगवान पर भरोसा राखो। नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान। आगे कहने चली बाबू नहीं होता। देखो भाई साहब, ये रोने धोने से कुछ नहीं हुआ, ठीक है? अभी भी मैं बोल रहा हूँ, ये पैसा ले लो और अपने बाल बच्चे को इलाज कराओ, खाना खिलाओ, समझे? ये सब नहीं बिकने वाला है, इसको फेंक डालो, फेंक दो सारे को। लो, सोचो मत, पैसे पकड़ लो, ले जाओ अपने बच्चे को, खाना पीना खिलाओ और इलाज कराओ। आइए मैडम, आइए आइए। और लाइट लेना है क्या? इधर आइए। नहीं लेना, लीजिए अपना सारा हुआ लाइट, मेरा पैसा दीजिए। मैडम ये आप क्या कर रहे हैं? और लाइट सब दिखा देते हैं, एक पर एक नहीं लाइट लेना है, आपका लाइट सब है दिखाते हैं। नहीं लेके यार, चचा ये पूरा दिया ना पैक कर दियो। पूरा पैक कर दिया। हाँ। हेली हेली अपना सब फटक्का खरीदबे खूब। हेलिया ना। भरि पेट खाना खेबै ना। हेलल। ठीक छै। हैया। कितने तोरा दवाइयो आनि देतौ। 24 गो रुपया भेल। 24 को नहीं है, 50 को रख। रख लिए। हाँ रख। राखू ना। लिया, पैसा लो, हेलो पैसा फटक्का उटक्का फोड़ा। अपन सब मिठाई खेबो, देखी चाचा आइ हमर भाग चमक गेल, बुझलहुँ जे हमर कनिया समझदार निकलल। देखल ह कोन हमरा कहै छलै दिया फेकै ले, हमर दिया तऽ बिक गेलै। तू अपन लोरी फेक ले आ ई पाइ ले आ जतऽ से एलऽ ए ततऽ चलि जा, बुझलह? तो मेरा डायलॉग मुझे ही मार रहे हो ना। समय समय के बात छै, बुझलह? का तू जे कहै छलह हम दिया फेक दै लए, हैं? देख हमर दिया बिक गेलै ने, आब तू अपन लोरी फेक आ हैया पाइ ले आ टिकट कटाबऽ जतै से एलऽ ततै जा। लग रहा है मेरा दुकान यहाँ पर चलने वाला नहीं, हमको बंद करना पड़ेगा। निकल ना बौआ। अरे आई है दिवाली, अरे सुनो घर वाली, आज खुशियों का त्योहार आया है। अरे ढोरबा मोरे आज बजलाया है। कते बड़का ड्रामा भेलै, ताहि दुआरे कहि रहल छी अहाँ सबके जे अपन माटि पानि के सामान बनावल छै तकरे इस्तेमाल करू आ चाइना सामान के बढ़ावा नहीं दियो, बुझलहुँ? अरे दिवाली तऽ खुशी के त्योहार छै, अपनो खुशी मनाओ आ दोसरो के खुशी शेयर करू। हैप्पी दिवाली।